नमस्कार। एक आदमी एगो लाइक कए देबै। जे नया हमर दर्शक लोकिन सब ये हमर चैनल के सब्सक्राइब जरूर कए देबै। हले रो कते दही तू ईटा खेबी। दे दे बेटा, आँखि नहि देखना छौ दही के। की करबै, करै छै के? चढ़ै छौ कहाँ गे? चढ़बै आनै छै ओ हमर बेटा जोर चितका खेतै के बुढ़वा। वएह खातिर, अपने खातिर तऽ लाबलकै। मगते ओहिमे गे। कनि ओ सबके देतै ने हमरो बेटा के, अपने टा बेटा के दै छै यौ। दैते उपाय छियै। छुपाय छै। पता सुखले नहि। चूड़ा के लपटऽ लगै छै बुआ रे, दही ले ने। ककरो देतै कनि, यो छोड़ी के देतै कनि। खो के दैया खो। खो दैया के बिसना बेटी छी, खाओ। एहिमे नहि भेल के रो रहो न दही एकटा। अच्छा, सुखल चूड़ा नहि हेतौ हमरा खाय। हा उतनी जे छौ। खा लै छियै, भूख लगेले करै छलै, छाती फटै छै ओकरा। नहीं न, रुइस के चलि गेलै, कखनी खेतै? है, केकर की लेतै? काल्हि 5 बजे हे, काल्हि 5 बजे बाप से भेंट भए जेतै। ओ दसना छै ने, तकरा से भेंट हेतै काल्हि। हेतु आ भरि राति जाता पड़त, खा लिअ दही चूड़ा। की ऑर्डर देख लही। ताहिमे नहि कमी करब। करू तेल, नारियर तेल, मटी तेल, तीनू तेल दए कऽ आ पेट्रोल ऊपरसँ, तब सेवा हेतै। नीक लगै छै ने बौआ? है ले ना। नमस्कार। हम राम खेलन। हम फुलचोबी। आ हम अस्मिता। आ मैं दर्शन। ई वीडियो यहाँ सबके मनोरंजन के लेल मात्रे बनेलो ह। यदि अपने सबके ई वीडियो नीक लगे, एस एम वन चैनल के अपने सब लाइक करबै, सब्सक्राइब करबै, शेयर करबै और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए देबै आ कमेंट में लिख के हमरा सब ल पठा देबै। नमस्कार।